हमरा पुतोह के नौकरी लगलैया तहिया से जलमलवा कटनी सब ओना दूरा पर दरवाजा अबै छलैया, सोग भऽ गेलैया। हमरा अंगना कोनो अबै छै नहि अबै छै, तैसे जाइ छलियै पहिले एक गिलास दाल दिअ ने, तरकारी दिअ ने, तऽ बड़ा काया जुड़ाइ छलै, थू थू कऽ दै छलै, तैयो काया जुड़ाइ छलै। आब हमरा ओतऽ अबै छै बारहन से मारबै मांग पर। सुनू ने। हँ। जाइ छी हम केने। जाइ छी। हँ। बाप रे, काम के लेके कते ई बिजी रहै छै जे की जाने के लिए। खेबो कैली कि नहि खैली? ई केनिए खेलिए, खाना नहि अच्छा लागै छै। सबटा फाइल जमा करऽ पड़तै ने। आब जानिते छियै जे अहाँ जीविकामे आइ काल्हि कते अथी भऽ गेलै। हँ, उ तऽ हम आब जे बुझै छी। जीविकामे मानि कऽ चलू सी एम पद पर छियै हमसब, आ ओते जे आब 20,000 रुपैआ जे सैलरी कऽ देलकै हन तऽ काज लेतै ने। देखै छियै कते लिखऽ कोनो पढ़ऽ बात पड़ै नहि छै। बिना कहै छै जे मेहनत के कोनो चीज होइ छै की? ओहे ने। नीक जकाँ जाय बाय। कनिया जा है? हँ। ड्यूटी पर? ड्यूटी जाइ छी। अच्छा, जा दियौ ने। खेली खाना आर खेलियै? हँ, हँ, खेलियै खलकै। हन। ठीक कऽ देने रहली भोरे दालि भात। सबेरे, भुजिया हँ। कऽ फोन देने केने छली। छथिन, कियाकि आब कपड़ो तपड़ो पेन्हऽ लगितै तऽ लेट भऽ जेतै। ना ना, जा फाइल पहिले सब जमा काम करऽ हँ, पड़तै। कोनो देह हाथ उघार छै, झाँपल पोतल छी, कोनो दिक्कत नहि छै, जब ठीक छै, जाइ छी। रास्ता पर ठीक। ठीक से जायब, जाउ। ठीक। ठीक छै। हमरा पुतोहु मिल गेल, बुझू कि लक्ष्मीनिया। आइ पढ़ल लिखल छली तब ने नौकरी तब भऽ गेलै। तब ने भऽ गेलै। आ मूर्ख चपाट रहिती तऽ नौकरी होइतियै? मुँह चार तऽ झाड़ुओ बाहरे पर नहि रखे है जल्दी। वएह कतौ। ने, अखन बेटा वाला पाइ बचै छै आ पुतोह वाला पाइ से घर चलबै छी की? हे ने, जमा आ किछु करू। अहूँ खेती पथारी से उपार्जन कैये लै छी। घर ढालबै अगिला साल, सब जमा करू हँ, पैसा। होली बुझलियै? हाथ लगाइए हाथ देबै। लगा देबै, बुझलियै? पैर हाथ धो लियौ, अहूँ खाइए लियौ, चल जायब दुनू आदमी खेतमे। ठीक। की? बाप रे बाप, परेशान परेशान रहै छियै। आ ये भौजी, सुनू सुनू सुनू, ई की कऽ रहल छी अहाँ सब से बताउ तऽ। कथी करै छियै? कतऽ जा रहल छियै? जा कतऽ जाइ छियै? जाइ छियै ओ जीविका ऑफिस पर पेपर सब जमा करै। ओहो हो, ई सब जे करै छियै ने अहाँ, से शोभा नहि दै है, बुझलियै? लेडीजके काम है घरमे रहनाइ, औरतके। आब अहाँके देखाव से आब हमर कनिया कहै कि हमहूँ करब, ई नीक बात है? कनियाके हम सिखबै लए गेल रही घर घुसि कऽ। आब सिखबै लए गेलियै कि नहि, लेकिन एकरा कहै देखाव सी लागि गेल हन। तऽ अहाँ सबके चक्करमे कि हम भिखारी मरि जाउ? हम नहि ए, कमा के भिखारी। अहाँके नीक लागे आ नहि लागे, हमरा नीक लागै छै, हमरा अरे परिवारके अहाँके नीक लागै छै, ससुरो हम करै खेती बाड़ी करबे करे है, अहाँके घर वाला बे बाहर में कमेबे करे है, तऽ कथी के कमी है अहाँके? आब हमरा आँय? कथी के कमी छै या नहि छै ओ हम जानबै। अहाँ हमर कोनो से नहि छियै, ससुर नहि छियै, सएह अहाँ नहि घरके छै हिसाब लेब। हँ तऽ है ने? काम छोड़ि दियौ। अहाँ कोन, अहाँ कोन हम काम छोड़ि ई जे गांव खराब होइ है ए, बेसी ओहि से कम से कम चपरासल बचि बात नहि जेतै। बजू ने, तखने हम जे नहि से कह देब, सेहो कह कथी देब। कऽ लेबै? कथी कऽ लेबै? गाँव खराब होइ छै, गाँव कहै छै कि कोनो डॉक्टर काम करत बैग बाप टांग के जेतै हाँ, तब फैशन कथी? सजा के कथी भौजी। ला ने, कथी ला ने जेतै? कथी ला ने? पढ़ लिख के जे एलियै हन ए, से वही ना बकरी पचमे चरबै पास लए। पर, पचमे पास पर। अरे हम पचमो पास छियै तऽ हमरा मे एते क्वालिटी छै, कैपेसिटी हमर छै, कनिया रहै देखो छै, इंटर जीविका के केने है नौकरी तैयो लेने घर में रखने छियै। उ तऽ छटपटाहे करे ला, लेकिन हमरा एहन कलुआ एहन है घर वाला हाँ, जे सही दाबि के बात। रखने छियै, बुझलियै बढ़िआँ ने? काम केने छी, बहू के एनाही दाबि के राखू। तऽ रखबै ने। बुझलियै? अहाँ दोसर के जकाँ बहू के जरूर लिपस्टिक लगा लगा लेतै, बैग टांग के हाँ, जेतै तब एकदम कथी? लाइनबाजी लगेबै करतै। ने तऽ कथी बगला के हम भागला लाइनबाजी के करम तऽ तेहने हम तऽ थप्पड़ करते हो मारके कोई मुँह ठीक पे घुमा है देब। तब ने लोग कहे एना एना करे है। हाँ, करबै है, करबै। करबै। हमर से कहल के लाइनबाजी करे ला करबै। हाँ हाँ तो ओहिना ठीके है। फाटैत रहत, ओहिना ठीक फाटैत है, रहत। पता चलते बाद में, बुझलियै ने? पता चलते। लेकिन कथी अखनो चलतै? टाइम है, बुझलियै? अहाँ अपना ससुर सास के कहियौ नहि, कि नहि। हमरा एना एना लोक सब कहै है जे हम नहि करब। नहीं नहीं, अहाँ रिश्ता में हमर सिया छियै, हमरा जे जे सिखेबै से सब सएह अपना तऽ नहि, लेकिन साउस देवर के। छी, बुझलियै? भगला सएह के के अहाँ- आधा तो अपना बहू के ना सेत के रख, तो अपना बहू के काबू में रख, है ना? तोरा जे ए, चीज काबू जेना में रखै हेबे है, बुझलियै ने? हमरा तू नसीहत नहीं देल करियो, है ना? ए हमर से रखबे ने करतै, हमर सासुर नसीहत रखबे ने करतै, से तऽ हमर सास बतायत हमरा वक्ते बता देत, बुझलियै ने? कथी बता देतै? भगला के हम देह जार हमरा बकरी वाली सबके बच्चर खसल छलै, सबटा खा गेलै। देखियौ तऽ, सुनत कोन मूँग खा गेलन हिनकर। अरे बकरी आर छोड़ि दे है कन हमर मुँह में। अच्छा। बकरी वाली सब है खेत दिस। हाँ। हाँ, कहू। एगो चीज चलो, चलो, कहत, ई कनिया के जे नौकरी करे ला भेजै छथिन, सीएम के बहाली भेलन हँ जीविका में, से ई बड़ नीक बात केलखिन हँ, से कहत तऽ पहिले। मतलब हमरा आपत्ति ने, अहाँ कथी के आपत्ति है अहाँके? आपत्ति एहि दुआरे कथी यऽ लए? जे जुग जमाना खराब बीतै छै। आइ हिनकर पुतोहु गेलन हँ नौकरी करे ला, काल्हि भने दोसरो के पुतोहु कहतै, नेंगरो कक्का के पुतोहु कहतै, हमरो घरमे हमर दियादनी कहतै, सब कहतै जे हमरा नौकरी करे ला। तऽ एहिके मतलब कि जे मौगी कमेतै आ मर्दबा बैठ कऽ खेतै, मर्दबा चूल्हीमे मुड़ी घुसिया लेतै? अहाँ एहन बात आँय? किया बजै छी से बताउ तऽ। केहन बात हमर बजै छियनि? पुतोहु काज बहुते करे है, सुन्दर बात सुनलियै? बजै छियनि। हँ, पुतोहु बाजत। काज करे है आ नौकरी करे है तऽ हमरा जलन कथी कहै है? हमरा जलन नहि होइए, हमरा तऽ किया जलन जलन होतै? हैत? जलन हमरा होतै हमरा तऽ। घरमे नहि जॉब वाला आदमी है जे हमरा जा- जाउ जलन ने, हैत। दियौ ने, करब ने। लेकिन आ नहि करब, हमर से करब। दियोर करैया, हमर ससुर दियोर करैया, करैया। हमर भैंसुर करैया, केहन बात बुझलियै बजलियै? ने? केहन बात बाजलै अपने? एहन बात बजियौ कहै छै ने। मौगी खमा, मौगी कमाय, मर्दवा साँढ़ सन और के बेटो हो, कमाए तकर है, पैर। पुतोहुओ कमाए है, तहन हमहूँ किया? खेती गृहस्थी करै हमहूँ छियै। खेती गृहस्थी बुझलियै? करै छियै। चूल्हीमे मुड़ी घुसिया ले दुनू बाप बेटा। जाउ ने घर में लाज बैठल नहि रहब। होइया? चूड़ी केहन बात पहिर बजै लिअ छी? ने। हम चूड़ी पहिरलू, चूड़ी केहन पहिर जाति लिअ, सब सिन्दूर कमाइ कऽ छी। लिअ, साड़ी पहिर लिअ, घर में घुसि जाउ। पागल हो, पागलो छी अहाँ की? हम किया पागल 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 अहाँ छी छी। एहन बात के बुझा पागल अहाँ नहि, छी, नौकरी के बुझलियै खराब बात ने? भेलै। गाम में नौकरी बीमारी लाए तऽ फैलाबै घूस दे है छथिन लोग। पूरा, हमरा घूस फ्री में दै नौकरी छै। भेलै। नहि, बाप रे बुझलियै? बाप, से फ्री में अंता नौकरी। लगे। कहियो पुतोहु भागि जायत अहीं भागि ओतै जा जीवके अहीं वाला भागि जा साथे, बुझलियै नहि, ने? अहीं उधर जा लोन वाली अहीं सब भागि तऽ जा भागिते छै, अहूँ लाजे नहि भागि कोनो जायब, कतौ। बुझलियै ने? तेहन तहन तेहन बुझबै बात केहन बैठल मजा पड़ै छै। हम किया भागब? ए, उ किया भागते अपन हम तऽ काम घर करे में रहै इज्जत छियै। के साथ काम करे घर इज्जत में के साथ थोड़े, बाप कमाए रे है। बड इज्जत वाला पाग लऽ लिअ एतेटा के मिथिला भवन के पाग लऽ लेब ओ पाग लऽ कऽ घूमब सौंसे अपन एहि टेटर पर निहारू लिखल ना रहतै ए पुतोहु पाग नौकरी पाग करै छै अपन बोरा टेटर के। निहारू कथी अपन निहारियै निहारू अपन दोसर टेटर? निहारियो हमर टेटर नहि सुनू। छै जे हम ए? निहारबै टेटर तऽ या अहाँके जे फुटि गेल देखने रहियै से बीच में सोचू पहिले ना। डिबिया जरै छलै से ए, डिबिया डिबिया चादर जरै रोशनी छलै। ज्ञान अहाँ- अन्हारे रहै से अच्छा। अपन टेटर नहि निहारै छी अहाँ अपन देखियौ जे अहाँके बाल पीछे तऽ अन्हारे रहै से बाल गौर करियौ। बरैया से देखियौ ने ए, हमरा जाउ नहि ना। सोच कयल करू ए, पुतोह अपना के सब- नौकरी करे ला आ देखियौ, भेजलखिन आ नौकरी सेहनता लगे। करे ला हमरा सेहनता किया से लगे। एहन नहीं के हुआ एहन पुतोह सेहनता साथ नहि घर लगे। दुश्मन के नहि भगवान ओ, अहाँके देथिन, सेहनता नीक के लगे। कैला देथिन ए, अहाँके हमरा नौकरिए नहि किया भेटत, हैत अहाँके सेहनता ए, लागत नहि। नौकरी नहि हैत जेना कि एहन लब, लब, पढ़ल लब, सीएम लब, के नौकरी तऽ की बड़का बुझा भारी अहाँके? नौकरी बाप रे बाप ओ तऽ देखियौ कोइ ने कऽ लेतै अहाँ कोइ देखियौ ने तऽ केना बजै ओ तऽ कोइ कऽ ओ लेतै जाउ जाउ ढोडियाउ नहि हमरा लग ए कथी ढोरियौ ने अखने मुँह के फाड़ि देब से बुझि लियौ बढ़िआँ कोई बेटी पुतोह के नौकरी करबेतै लाली काकी ये के छी हम छी फुचका ए बौआ की अरे हम बैस ना नहीं बैठ हम कह एगो बात कहे ला आइलो कह ना कहले कि भैया तो बाहर है है तऽ पुतोह से नौकरी करवाना की जरूरी छल अहाँके देखियौ हे भगवान हे सबके संगे संगे तो सठिया गे गेली काकी अखन के समय में सब प्राणी के कमाई के चाही आ के कहै छै जकर मनसा कमाई छै तकर मौगी नहीं कमा पहले सकै छै। ई बता तऽ अपना गांव में के अपन लेडीज सब जाए है काम करे? अच्छा ठीक छै नहीं जाइ छी हम तऽ देखै कोनो छियै भौजी दिक्कत के नहीं जाइ छै छियै। हमर पुतोह आरो लेडीज कहै छै जे लिख लोढ़ा पत्थर छै तऽ उ जतै की कमाय ला हमर पुतोह आठमा पास छै तऽ ने नौकरी लागि गेलै पढ़ल लिखल माने पढ़ल लिखल एहि लेल तू नौकरी भेले छी ने जा तऽ पढ़ल लिखल तऽ नौकरी हमर लगलै भौजी तहन ने हमर भौजी आँय? ने पढ़ल लिखल जे ओ! मैट्रिक पास है तैयो नहीं अच्छा भेले छी ठीक छौ मैट्रिक पास छौ तऽ तोहर भाई नीक ओकरा कमाइ दै छै तऽ कोनो दिक्कत नहि छै हमर बेटा ओतऽ से फोन कलकै पुछलियै रे बौआ एहन एहन बात छै जे की कहै छै कनिया फॉर्म भरलकै यऽ हमही भरबा देलियै यऽ भेलौ हँ नौकरी करऽ दियै कहलकै माय तोरा सबके जेहन नीक लगै छौ कर गे काकी हम बुझै छी रे बौआ हमहूँ ये चौथा टाइम पास छी। खराब चले अभी जमाना खराब है ए, पता भागो चल ने। पता चलल कहै कि छै, फॉर्म टाइम भरे ला खराब फॉर्म छै। भरते रह जाओ टाइम खराब वाला जकर होइ छै ने से घरो में टाइम खराब भऽ जाइ छै सुनै छियै आ कि जकर एकर- नीक रहै छै ओकर रोडो पर नीके रहै छै जे सरकारी नौकरी करे ना तो जे नौकरी करे ओ नौकरिये वाला जोरे भाग जाए है तोरे ई सब हल्ला नहीं सुने हैं? छी मारबौ ते पहले समझाबे मारबो कि मुहे घुप कऽ देबो भौजी के नौकरी तो कमाइ छी तऽ ढोरी में टिस मारऽ लगलै हमरा केला टिस दोगला मारऽ। दोगली फेर कहै छौ गाली नहि दे। गाली नहीं दे। तीन भर के छोरा हमरा लूट सिखाबा आइलै गांव समाज में कथी कहतो तोरा हमर घूस बेटा देतौ? रहतियै न तऽ पपीता के चला दे कनी ए भैया हमरा भैया के जा छियौ फोन कऽ के। ए भैया के भैया जेना के। भैया मौगी के छोड़ देने है ई सब भैया काम जेना कहै छै ठीक माय नहि के होत से अहाँके। बाते नहीं करै छै बाप से बाते नहीं करै छै के जाए अपना हाँ, दियाद सब देखै के छै के जाए? घर में गिरथान बनल चाउर फटकै छियै पुतो लबै छै एके पाइ टांग कमा पर के। नोचैत रह। हाँ, तऽ राखू ने तकी रे कहे ला बेटा समझा। हमर कमाइए से हमर कमाइए पुतो हमर कमाइए तऽ नहीं तऽ चले हम वाला नहि है, नहीं गिरथान चले वाला तऽ है तोहर मजा जाओ, गिरथान तोरा से लेतौ, मुँहे तोहर लगा मजा गिरथान लेतौ। जाओ भाग। समझावे ला आबै छै तऽ समझ समझावे ला आयल। बोरे काका के कहबै आइ के छाड़ा आ पानी के कहे जल बोहक पोता दोगला रे देखै छियै जौन बन के कनि देखी तब। ओ बोरा काका आबा आबा इधर इधर आबा कनि की हाल चाल ठीक छ की बात है रे बड़ा भाग से टोकला हन तो किया टोकने छियै दोसर प्रणाम पाती गेला रे हो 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 कर जा एहि खेप हँ हँ एहि खेप एनाहिते करबह बुझल ने ठीक छ बिल्कुल ठीक छियै बम बम छियै नहि किया नहि ठीक रहब बेटा कमाए पुतोहु कमाए हाँ, अपने खेती गृहस्थी कर छियै एकदम मौज से छियै तकरा है की हँ हँ पुतोहु के जे कमाइ खाय ने ओ मौज में रहबे करे अरे सब कोई कमाइ छै घर में कोई बैठल नहि रहै छियै सब कोई कमाइ छै शरम नहि होइ है आँय की अथी सर में ए पुतोहु के जे कमाइ ला घर से बाहरा भेजे छ हमरो आर के तऽ है हमरो घर वाली एहिमे है तोरा की आपत्ति हो से हमरा बता तो हमरो पुतोहु जाए काम करे ड्यूटी करे ओ तो हम मतलब तोरा की आपत्ति हो आ, ठीक ठीक हमरा तऽ आपत्ति नहीं तऽ है फेर? लेकिन आपत्ति होता तोरा हाँ। अखन नहीं होता गांड जरे हो ए हमरा के ला जरूरत गांड जरे तुम जमा कर टोकला रास्ता में ए। ए हो रूल खराब कर रहल छ तू सब कथी बुझला रूल खराब ने करै रे? कनिया मनिया घर से जे बाहर रे, निकाले छक ने नौकरी ला तऽ लोग खोजे है डिबिया कखनी हमरा बेटा पुतोह के नौकरी हुए मिलल रहे हमरा पुतोह के हो, भऽ गेल तऽ तोर जानै पुतोह छी। मिलल रहे भेलै एक लड़का भेलै छै लेकिन ओ ए, सिंपल लड़का- में भेल बुझला लड़का हम कथी तोरा करे? समझब ए, तू समझब तोरा से कर्जा मांगे जा हो आ जाइ छियो कर्जा की मांगबा हो फिर तू क्या लड़बी रे इधर कहियो मालूम इधर उधर भेल ने पुतोह इधर उधर जेता किया ने। होते इधर उधर ए से चले चले बता रहल है बुझल किया चल चल अरे कोढ़िया कहीं के अपने कमेबे नहि करै छै दोसर के तू अथी दै छी तऽ तू दे दे पहेली बतबै छी नहीं दोसर नहीं के तू खेला दे हैं? हो कोढ़िया मर्द कहीं के। छियै मर्द मौगी छियै। घर में है मर्द कमाए है तोरा अरे, जगह मौगी तोरा नहीं आरके जे भरि दिन मौगी कमा कमा के तऽ यहाँ चाटै छी से भरि हम दिन नहि छी ताश खेलै छै भरि दिन हाँ, जुआ तऽ तू ही घर चला दै बुझलिही? छ तू ही हमर बुढ़बा के घर भरि- घरवाली के सिंगार सबसे फोटो आनि दै कर्जा छ लऽ लऽ के चटने जाइ छी आ ए, दै बेर में जे है से तोरा कमेबो से तऽ कर्जा देबो लऽ लिहन। कमेबो तऽ देबो कोई कहबो करते हो कोई कहबो करते कि हम कर्जा लै छियै कलुआ जे है से पाइ लऽ के पछे तोरा- बाहरो नहि जाइ है। तोरा एहन से तऽ बाते केनाइ बेकार है। बहसे नहि केनाइ कर नहि बेकार है। कर जला बहस ने। नहि कर हमरा लग मौगी के ले, कमाए खाए चले वाला ना आबे तऽ अंगना टेढ़ बुढ़बा कहीं के हमरा पैसा नहीं देते जा छियै ओकरा घर आइ पर हम बकरी वाली सबके ए काकी अंगोरी। आ कथी भेलियै वहीं के घरे जा छलहुँ कैला काली बिल्ली देख रास्ता करैत रहे हमरा माने घरे कतऽ काला जाइ छियै बिल्ली हमरा जाके घरे रास्ता हैं? करै। पैसा कहिया देबै अहाँ कोन पाइ कोन पाइ दिमाग कोन खराब पाइ कर छै खाली पैसा जाइ देबै छलियै लए आयल बकरी छलियै वाली सब खेत पर पूरा उजाड़ि देलकै अहाँके अखने जरूरी छलै पैसा मांगे के हमरा वैसे मतलब नहीं आगा बकरी वाली उजाड़े या कुछ हमरा पैसा दियौ कोन पाइ लऽ कऽ दियौ कोन पाइ जे हाँ। 10,000 रुपया देलू जे आयल उछल कर्जा लेला अते के लेलियै से पाइ नहि देलियै ओतऽ के लेलियै? पाइ लऽ कऽ दऽ देबै हमर पैसा पचा नहीं पचायब नहीं के? कह दै छी नहि देब नहि देब की करब नहीं देबै नहि पैसा देबै कि नहीं देबै एना जे टोकबै रास्ता पेरा हमर घर नहि छलै हम घर छोड़ि कऽ ना भागि अहाँ गेल घर छलियै। पर मिले छै ना रास्ता हाँ। रास्ता पर नहीं देबै अच्छा तऽ हम काज छोड़ि देबै अहाँ दुआरे हम काम नहि हाँ, करब हमरा काज से मतलब हमरा अभी पैसा बाध बोन के बहुत- टाइम छै लोक जाइ छै बकरी छकरी सबटा उजाड़ बर्दाश्त से फाजुल भऽ गेल। के रोपे के टाइम छै अहाँ कथी कहले छल कि 6 महीना में हम दे देबै 1.5 साल भऽ गेल पैसा के दियौ पैसा कयो साल भेल हमरा एहिसँ मतलब नहि यऽ हम नहि देब पाइ तऽ नहि देब अहाँ एना करब हम तऽ तऽ नहि, इज्जत पछता से रहल छी। रहब तऽ तहन पैसा कथी देब लऽ कऽ अहाँके बेज्जत करै छी बेज्जते करै केना छी भेल कथी भेल आँय? पैसा दे देबै अहाँ एना जे रास्ता पन- पेरा टोकब सबके पास ए, कथी इज्जत रास्ता छै पेरा है? तऽ कथी? नहि देब पाइ तऽ नहि देब तऽ नहि देब घर पर हमरा जाइ छी तऽ किछु घर पर कऽ नहि लेब। मिलै छी। आ कोनो पंच के लऽ जायब तकर मुँह चुखारि हाँ तऽ लेबै देखियौ ने केना ला 10 गो लोग के लायब ना थू थू 10 गो लोग के खपड़ी से चाइन तोड़ देबै वैसे पूरा गांव में ने पैसा दे के? ए, जेकर सब लेलिए पाइ पचाइए दै है। पचाइए लेलिए सब पाइ हमरा दै छै। पचाइए हमरा किया ने पाइ लऽ हमर कऽ पैसा देतै? अहाँ पचा नहीं पाए अहीं पचा सबके नहीं पाए लोक, अहाँ की निकाल कऽ लेबै? लेब केना कऽ निकालि लेबै सीधा से औरी टेरो करे औरी टेर करब लाज नहि होइया यौ, पाइ मांगै छै शरम नहि होइया विचार नहि कर्जा होइया। लै छी अहाँ से आइ कर्जा लै छी हम अहाँ से अच्छा, नहि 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 लै छी पैसा चुपचाप दियौ पैसा जाइ छी हम 10 गो लोग के रास्ता पेरा टोकत रास्ता अंगना पेरा जात टोकत। हमरा साँझ जात हाँ, भिनसर तऽ आबै जात छी। दुपहर जात 10 गो हरदम लोग के जात। आबै कथी छी। छियै? देब, केना 10 ने गो लोग के पैसा नहि देब 4 गो लोग के पैसा तऽ पैसा लेके दै रहब अहाँ छै से। अच्छा लऽ लेब फिर नौकरी करै छियै हम आ दर्द होइ छै पूरा गाँव चलि अयली की भेल? माथा में हमरा बुझी हरदम टेंशन दै पर रहैए की भेल? हेतै की ला भाई? बेग ला आँय? बेग ला हम जाइ छलियै काज पर हाँ। एक तऽ लेट भऽ गेल सर फाइ अथिए नहि लेलकै कहलकै कि फाइ। जे हँ कहलकै कि जे आब आइ नहि लेब लेट भऽ गेल लऽ कऽ जाउ आब काल्हि अहाँ लऽ कऽ आयब ई नहि छै कलुआ रास्तामे बुझथिन तेना तेना बजै छलै तेना तेना बजै छलै जे किछु कहैके नहि। कलुआ की कहै छल एह गाँवके रूल बिगाड़ै छै नौकरी करै छै ई करै छै ओ करै छै ओ तऽ आब अहूँके टोकऽ लागल फुचका आयल छल हमरा अंगना पैस के हम कहलियै रे कहाँ गेली लाली काकी है हैया है भौजियो आबिए गेल है की भौजियो भऽ गेलै अलैया नौकरी? लेकिन भौजी अपना अंगना अलैया लेकिन हम तोरे अंगना में ढुकऽ वाला छलियै हँ। हमरा अंगना के जा हमरा हम आबि पुतोह के गेली जे हँ रस्ते पर बेइज्जत करै छही से नीक बात नहि छौ वएह दुआरे। एकटा बात कह हमर पुतोह ककरो से पेट करवा के चलि एलैया कि ककरो कोठी में के धान ढार लेलकै काकी हम से बात नहीं कहले पूछियो भौजी के हम की कहलिए कहलैया कि गांव के रूल नहि, बिगाड़ै नहि। छै ई तऽ सही बात कहलियै। हाय गांव में कते के ए। बेटी भाग जाइ छै कते के बहिन भाग जाइ छै हाँ। कते के मौगी पांच गो बच्चा छोड़ के भाग जाइ इएह छै उड़ि कारण, जाइ इएह छै कारण। इएह फ्री- कारण। फ्री तऽ जे उ छोड़े कोन है। कमाइत रहै छै रे बोहक पोता उ फ्री कोन फंड कमाइत के रहै छै रे कारण। दोगला हम ई ए, कहलिए सुनू, कि औरत के अहाँ काम है घर में रहना है ए सुनू ने अहाँके वएह हम कहले अहाँके तखनो कहलहुँ अखनो कहै छी जते अहाँ हमर ख्याल रखै छियै एहिसँ बेसी ख्याल हम अपना बहू के रखबै रखने तऽ छी। भऽ सकैया भगतनी घरे में कहीं यार भतार के ए बोलबै जाय, अहाँ जगह नहीं के ना हाँ, तो जाय तो है एकर सबके जीव लगा डेरायल के, रहै बुझलियै ने? छोटके छौरी मौगी कखनो तऽ हमर जीव घर वाली डेरायल सब रहै छै। मुँहो देखली हन आइ तक हमरा हम घर की आइ कहै छी, के छौरी मौगी नहि भऽ कहै छै गेल। मार खा तऽ खा टट्टी फाड़ के बतिया हाँ, हाँ, से हाँ, हाँ, से हाँ। बुझै छै रे ए। हाँ? हमरा पुतोह के टोकल नहीं करी अखनो टाइम है समझा लियो नहीं तो हम पर पंचायती मुखिया जी आर के कह के बैठा रुको ना रुको ना विधायक के मुखिया के हाँ। मुखिया के प्रमुख के आ हाँ। सरपंच के हम चोली में ने घूमै छी जो बजा के लिया वो पोता के चोलियो फेंक बजा जात के बुझलियै लिया बुझलियै बजा के लिया सेहो रे, सेहो देखाइए मुखिया के मौगी नहीं कमाइ छै ए। सरपंच मौगी नहीं कमाइ छै तऽ मुखिया जे नियम छै ना छै, नियम। ओकर मौगिया मुखिया ने बनलै तऽ मुखिया छी वो हक पोता सब खुद आँय? कमाए निकलत ओकर मौगी मुखिया बनलै तऽ आबै मुखिया छी छै। हाँ, जाने जकरा चूल्ही में लगा दो महारानी के डोला में जा दे बोहर पोता टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला रे नहीं।